जारन एतने मिललै की करितियै रऽ अङ्गना जाइतो डर होइत रहैए भूखसँ तऽ लगैए जेनाकि पेटमे बिलाइ कुदैए जखनी खाय लए माँगै छी गैर मारिसँ तर कऽ दैए जे है सकम से है न करब फेर कहते एतनी जरना लऽ कऽ अयलै हे भगवान एहन बेटा पुतोह सात घर दुश्मनोके नहि दिह सात घर दुश्मनोके नहि दिह कनिया कनिया कथी कनिया कनिया करै छियै कथी आँय एक भिनसर से जे गेलियै तऽ इएह एक मुट्ठी दाना लऽ कऽ एलियै यऽ आँय टाँसी तऽ फुटि गेल हेतै पेटमे कोछबी तऽ धरि लेने हेतै पेटमे दुश्मनोके नहि कनिया ना लोक करै छै जान बेच कऽ अच्छा दिया ना ते खाय लए भूख हमरा लागल। पता रहे पता रहे धचिया जरूर कहते जे एक मुट्ठी जरना लऽ के लिए दिया ना खाय लए दिया ना खाय लए पेट में कुछ भी धरने छौ पानि दूध के बीमारी धरने छौ तोरे लऽ कमाए के रखने छौ हमर सएह बेटा हैं गै माय गै माय हमरा कपार पर बझल छै कपार पर बझल छै कपार पर ई बुढ़िया बुढ़ौरी का हम कहै छी कोनो कोना में जाके मरि जाओ का खाबि जाओ का टीवी देर का चल जाओ बुढ़वा टीवी देर का गेलो तू किए में टीवी देर के जाइ छी किए में जाइ छी खाय ला एकरा दिए वएह एक मुट्ठी जलना में एक भोर से खाय ला दिए एकरा कनिया की जब अहूँ बूढ़ हेबै ने हाँ तब समझ में आयत। कथी हमरा कथी समझ में तऽ हमरा शेर के खा के बैठल छी शेर के खा के बैठल छी हमरा तऽ अथी दै छी शराब दै छी हमरा कथी के हल्ला हमरा शराब दै छी हमरा शराब होइ छै एक मुट्ठी जौना लऽ के एक भोर ई से तऽ हइये है कौआ कागा ई कागनी है कागनी मरवा के मारबो ने करू उठ उठ इधर इधर मर जेतै तऽ संताप हटि जेतै कपार पर से तोरा लिए मतलब जगह भगवान नहीं रखनो मन के आँय जो ना जहर मोहर खा ली है चाहे ट्रेन में कट जा चाहे बस तर में चापा पड़ जाइ है पता पड़ रही है आँय इहे दिन देखे ले तोरा जन्मलियो रे पोसलियो जे ताकि न मरे भी न अखनी केना बाबू तऽ हमरा जहर मौर आनि कऽ देबी खा कऽ हम दुनिया छोड़ि देब के करा ने के जन्माबै है आँय तोहर करम छलो तोहर धर्म छलो तू हमरा जन्मेलही पालही हाँ, पोसली हाँ। लेकिन हम तोरा नहि राखि सकै छियौ एहि दुआरे की कहावत मे सुनै छी कि जे माल दूध नहि दै छै ओकरा कसाई हाथे में दै छै हाँ। तऽ तोरा से हमरा कथी के सुख आँय? कथी के? ओ एक भिनसर गेलही बे एक रति करची चुन के लेलही हँ तहीमे भेगर काम नहि करै छी कहै छी डाँड़ पीठी दुखाया बीमारी होया हमेशा खोखी होइत रह सर्दी होइत रह तऽ कतऽ से हम रुपैआ तोरा लगेने घुरबू कतऽ से रुपैआ लगेने घुरबू ओते रुपया पैसा नहि छै सुनि लियो कान खोलि कऽ कहियो कतौ डीप कऽ मरि जाय लए जा कऽ अतऽ सारे घर से चलि जाय लए बाप रे बाप दोसर के माय के देखै छियै की से की बेटा के लेल करे है आ हमरा तऽ बाप रे बाप बुढ़वा मरवा के मरले हैं आइ बुढ़िया का छोड़ देलकै जान के जान कहै छी टिपना लोर झाड़बै ने तऽ टांग पकड़ि कऽ ओदारि देब हम अरे बेटा छै कि तू बेटा छै हो तो इनकर बेटी छै तो गैर मार देते ये लेकिन मंगला कहीं सपना में नहीं सोचने रहिए जे तू बेटा हो के हमरा ई दिन देखे ले इमोशनल ब्लैकमेल ई दिन करै देखे ले तभी हम तोहर बेटा नहीं छियौ हम सास ससुर के बेटा छियै ई हमर बहू है की बुझलियै हमर सास से- ससुर हमर माय है की बुझलियै एक बेर कहै छै माय 500 रुपया भेज दिया 1000 रुपया भेज दे तुरंत फोन पे कर दे तुरंत। तू तू तोरा से की होय वाला हमरा उल्टे और खर्चा करबै या कोन कोन बीमारी लऽ कऽ बैठल या खैठ गेल हन झरना लऽ के हन एक बोझा तऽ भूखो लागल सुखल रोटी देखी तऽ टेटायल होतै परसू हाँ, तरसू ई बात तऽ सही कहै छी। लऽ के लऽ के दही रुकू दही। सही बात कहै छी रुकू। अरे बेटा ओहि पर मिरचाइ धऽ दिहे जते हमरा दुख दे के छौ दे दे दुनू परानी हम केला तोरा दुख देबो गे किछु नहीं आँय? कहबू बेटा हम केला दुख लेकिन देबो तोरा सासे ससुर जन्मैलको पोसलको पढ़ेलको लिखेलको स्वामी जी हाँ। लिअ माय के खिला दियौ माय हमर बड़ ले। नीक छै ले रोटी मिरचाइ खो खा ले हम तऽ इहो नहि दैतियै अहाँ कहै छियै सुखल रोटी कुत्ता के दऽ देबै टुटबो लेकिन नहि करे एकरा देखै छी कर कर करे देख टुटबो नहि करे तऽ दियौ ने टुटबो नहि चिबैके। करे हे ले ले खो हम के ला खिएबे तो अपने खो ले अपने खो खो चलू अपना आरके घर चलू खाइ लए दियौ ओकरा जहिना आइ हमरा सूखल रोटी आ नून मिरचाइ साँझ आओर भिनसर रखै छी ने, बाल बच्चा तोरो कोखिमे छौ। देखियौ देखियौ, हमरा से बढ़ल हेतौ, हमरा उलहन पड़ता दै, हमरा शराब दै है, रोटी बढ़ल हेतौ। रोटी बेसी उलहन पड़ता देतै ने तऽ झट्टा पकड़ि कऽ लसारि देबै, हम लसारि देबै झट्टा पकड़ि कऽ। सुखल हम आबै छी। मोटर चाचा के निकाल। बाप रे बा, हमरे नून रोटी खाई है, हमरे दाना खाई है, हमरा शराब दे जे तोरे बेटा होतो त नहीं त सूखा रोटी देतो। बाप रे बा, मैं भके हमरा शराब दे है हरा शंखनी कुलक्षणी मसमतिया गेला झोरा के लाबै छी। करो एके और मारबे के सीधे भतियान के हम सरका देबे। आबै छी आबै छी, सरला मरला कपड़ा समटै में हमरा लेटो भऽ जाइ छै। पकड़ू ले पकड़ पकड़, मोटा छोटा कटोरी दही। एतऽ सुखल रोटी मिलैया ने खाय लए, जाओ मांगि चांगि कऽ बढ़िया बढ़िया फरमाइश फरमाइश भीख दुख मानी है, ओनिए कतौ मरि जे है, कट जा कोनो मंदिर चाहे मस्जिद में कतौ बैठ जाइ है, नहीं तो स्टेशन पर बैठ जा, कही है दे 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 भीख दे दे भीख, जो निकल निकल। हमरा घर में नहीं है, कहे कि बेटा पुतौ मरे, कोई पूछतो जे बेटा पुतौ नहीं है, तो कहे हम नहीं पुत्र छी, हम आना अथी छी कर, जो जो निकल हमरा घर से, दोबारा फिर कहीं हमरा घर में टपिया नहीं, निकल। मंगला तू ठीके कहली हमरा जे जहर माहुर खा के मर जा रे, हमरा तो वही दिन मर जेबाक के चाही जे दिन तोरा सनक नालायक बेटा के हम जन्म देली। न जाने धरती पर अगर तोरा सन सन बेटा पुतोह भऽ जेतै, हाँ। माँ के पूजे के अलावा न हर बेटा पुतोह नाली में फेंक देते। जो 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 अपन काम कर जो। जहरो माहुर खेबै ने तऽ ओना हमरा घर से बाहर है, दूर है। हाँ। हमरा तो घर में देश नहीं। विदेश से निकल जाइए, जो ओने खा के मर जा, निकल प्यार निकल से जो। भेजै छियै तैयो नहि निकल। जाइ छै। बाप रे बाप, आइ कनी हमर माथा हल्का भेल, माथा के बोझ हल्लुक भेल। सुनू ना, आय एना करू, हम मटर पनीर लेने आबै छी मार्केट से। हाँ। आइ मटर पनीर के तरकारी बनायब आ दुनू प्राणी खूब भरि पेट खायब। की ई बात सही कहै छियै, माथा के बोझ हल्का भेल आ बिंदास भऽ कऽ मटर पनीर के सब्जी आ भात लमका लमका चाउर के रीन के आराम से खाइ छियै। ठीक जल्दी है। जाओ जल्दी लऽ ठीक कऽ है, आबू। हम यूं गेली आ यूं लऽ के हाँ, एली। हम मन सपना के महल सजाबे, मन सपना के महल सजाबे, दुनिया ढेला चलाबे, जिंदगिया के खेला समझ में न आवे, जिंदगिया के खेला समझ में न आवे। कुछ ये घरवारी कुछ बुझै छै क्यों नहि छै। कभी नहीं सोचने रहिए जिंदगी में जे बेटा के पोस पालि कते बड़ा केलिए, पढ़ेलिए लिखेलिए, परिवार बसेलिए, कोन कोन दुख झेललिए धरती पर बेटा खातिर। आयो बेटा एगो रोटी दे के बजा हमरा बुढ़ारी में घर से बेघर कर देलक, घर से बेघर कर देलक। हे भगवान, एहन बेटा पुतोह केकरो नहीं दियो, केकरो नहीं दियो। पूछिए हाँ। कुछ अच्छा बुआ खाए ला तो दन। खाए ला नहीं, लेकिन रुपया है हमारे पास, लियो। भगवान तोरा लंबा आयु दो बाप, लंबा आयु दो। ठीक है। हे प्रभु, कौन सा पाप के तू सजा दे छे हमरा, कौन सा पाप के सजा दे छे? जिंदगी से तो तू मौत हमरा दऽ दी तरे, घरे वाला के साथ हमरा मौत हो जेते रे। अरे ई दिन देखे ला नहीं मिलते रे, ई दिन देखे ला नहीं मिलते रे हमरा। एक समय रहे दू सज खा के भूखल अपना घर में रहे छल। अपने भूखल रह के बेटा के खिलावे छल, लेकिन वही बेटा अपने खाए से हमरा घर से निकाल घर से निकाल देलक। ये दाई माँ की भेल? मैं नहीं छ बउआ। नहीं छै। कुछ खाए पिए वाला छ त दे। भूख सही गेल लागल, छै खाय पिए वाला। भूख लागल ये बड़ जोर। हमरा जेब में पाइ छै, रुक जल्दी छै। भगवान जिंदगी तो बाबू सब जिंदगी तो हे भगवान उठा ले, आबे धरती से उठा ले। नामो कहै छै मांगल भीख नहीं मिलती। घर से भूखे भगा देलक बेटा पुतोह। भूख से आब चले के हिम्मत नहीं हमरा, चले के हिम्मत नहीं। शनिचरी बुझाइ छै। शनिचरी आ रे बा, की भेला? उठा उठा उठा। आ रे बा, कतऽ जाइ छ आई हाल में? उठा उठा उठा। ई हाथ में बाटी, ई मोटा छोटा बन्हने, की भेला? की भेला तोरा? काका, एक माँ बाप अपना बाल बच्चा ले संसार में केकरा केकरा से नहीं लड़े छै, कोन कोन कुकर्म नहीं करे छै, चोरी छिनारी बेईमानी, जहाँ तक अपना परिवार में भाई भाई के जान ले पर तुले छै, जे ताकि हम अपना बेटा राजा बन कर रहते। एक माँ अपना बच्चा के लेल 9 महीना कोन कोन दर्द सहे छै, 6 दिन अपन सारी सर ले छै, अपना शरीर के खून पानि से बच्चा के सिंचाई कऽ के संसार में आने छै, चलना सिखबै छै, बोलना सिखबै छै, की की नहि ओकरा लेल करै छै। अरे भेलो की? लेकिन जब वह बाल बच्चा नमर होइ छै तऽ ओकरा पर माय बाप बोझ बनि जाइ छै। बोझ बनि जाइ छै। एकरा कहीं मंगला तोरा घर से निकालि तऽ नहि देलकह? आँय? काका, जे दिन में गरीबी रहे अपने नहीं खा के बेटा के कभी मुँह नहीं मली न मुँह देलिए, जे हमरा ऊपर की की दुख तकलीफ गुजर। जवानी में घर वाला छीन लेल के भगवान। सबटा तऽ हमरा आँखि के देखल अछि ना, सबटा आँखि के देखल अछि। तू सच सच बता, की भेला? की भेला जे तोरा आइ ई दशा? की बात छै? तू खुलि कऽ कह। पुतहु अगर दुख दीता रहे काका, हाँ, तो बर्दाश्त करती, लेकिन जे बेटा ले हर दुख दर्द सहलिए संसार में, हाय वो बेटा अपना हाथ से बाटी हमरा हाथ में थमा देलक। अरे हाय वस्त्र हमरा हाथ में थमा देलक, कहलक दुनिया भीख मांगि कऽ कसैया। खुएबै। यानी ई सब बेटा केलकह? दोसर के करते भगवान? तऽ जखन बेटे नहि तऽ पुतोहु कतऽसँ? आँय, बेटे पर ने पुतोहु? आँय? एक तऽ सूखल रोटी मिरचाई नून हाथ के देलक, वो बेटा छीन लेलक। अच्छा, हम सब बात बुझि गेलियै, सब बात बुझि गेलियै। तू काना नहि, तू नहि काना, हम छी ना, तू नहि काना, एकदम नहि काना। तू चला, नहीं तू काका। चला लबै सा। नहीं काका, हम पैर पकड़े छियनि हिनकर। अगर हमरा रहती हमरा बेटा के एते तकलीफ छै, एते दुख छै, हमे संसार में बौआ के मर जेबै, हम भीख मांगि के गुजारा कऽ लेबै, हम लेकिन बुझै दोबारा छियै जे बेटा के तू द्वार तू पर हम माय नहि छहक, तोहर हृदय एकदम से गंगा के समान विस्तार छ, बुझलक ना? लेकिन अगर अहिना एहि गाम में होइत रहते तऽ सब अपना अपना माय बाप के बूढ़ भेला पर बाती थमा देते, झोरा थमा देते, मोटा थमा देते आ कहते घर से निकलि जो। ई तऽ एकटा प्रथा भऽ जेतै। तू चिंता नहि कर, तू चल हमरा संगे। अरे हम छी ना, तू चल ना हमरा संगे, तू चल। नहीं तोरा चलऽ पड़तौ। फेर मारत हमरा। तोरा हमरा रहैत मारतऽ? हमरा रहै एहि गाममे ककर हिम्मत छै कि जकरा दरवाजा पर हम ठाढ़ भऽ जेबै से बजबो करतै? तू चल, तू चल, चल चल, लबा ई मोटा लबा। ई मोटा लाब लाब चल चल आब हमरा पाछू पाछू अते हिम्मत ओकरा भऽ गेलै आब अरे बा पनीर देखिए आहा की खुशबू आबि रहल है पनीर के अहाँ जरा- गरम मसाला बढ़िया से देलिए ना हँ आहा अहाँ जे एक बेर पनीर के छू दै छियै तऽ बड़ नीक बनै छै रहै छै आइ प्रेम से खेबै पनीर के तरकारी प्रेम से आहा एहन तऽ अथियो नहि लगै छै मुर्गो के मीट नहि खाय मे तेहन कसगर लागै छै हँ हँ ठीके छौ ठीके छौ बौआ कहलकै कि माय के दही सूखल रोटी आ सैह बहू को मटर पनीर गाय मिया गे। नहि एगो कान हटलै तऽ दोसर कान चलि एलै बुढ़वा की भेला काका काल नहि छिया हो हम तोरा सबके लेल महाकाल छिया बुझलाक ना अरे कनिकबो लाज धाक सबटा घोरि कऽ दुनू प्राणी पी गेलही खानामे तऽ पारा पारी आबि कऽ मरि जा की भेला बुढ़वा तोरा की भेला अरे अपने मटर पनीर हैं भात दालि आ माय के सूखल रोटी आ तहु पर माय के सूखा रोटी नहीं देलिए हन हाँ। माय गेल हन काशी प्रयाग तीर्थ यात्रा करे ले बुझल ह अच्छा, जा। एहन ओहन बेटा नहीं छै 10,000 रुपया देलिए हन तक गेले माय काशी हाँ। कहले बूढ़ के सही रे भगवान के नाम जपते आहा। आ मटर पनीर हे खेबै ने तऽ की भगवान, करबै? हे दिनकर अहाँके घरमे दीनानाथ। जाइ छी मांगै लए हे दिनकर दीनानाथ एहन बेटा पुतोह सबके दिहक तब समाज की में हमरा सन के बेटा पुतोह होते आहा। जे माय बाप के देते रुपया 10,000 20,000 जो तीर्थ यात्रा करना हाँ। ना तोरे ना, तो सास पुतोह ना। है त गेला तीर्थ यात्रा करे हैं एकर बेटा कतौ पुतोह तऽ नहि, चिकने ने छै तोरा सन बेटा पुतोह भगवान सबके दे जे माय के ठोठ पर हाथ धऽ कऽ देखियौ, आ देखियौ, घर से हे, एगो हे। बाटी लऽ कऽ निकालि दे हे, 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 तोर उल्टा सीधा बात नहीं बता दे कह देलिए हन कुछो से कुछो बाजे लागै ना छै हम मोन से हे, खाना के बैठल छलियै खाना के गरगड़ चोर बाजा जोर से हे चोर बाजा जोर कथी से कथी कथी जोर से चोर बाजै छियै हे, कथी कथी जोर जोर से से बाजै बाजतै हे आओ से हे आउ तऽ शनिचरी केकरा बजबै आ गई मिया ये बुढ़िया कतऽ से चलि गेलै गे मुगी आँय? कतऽ से चलि गेलै बुढ़िया हमरा की पता कतऽ से चलि हम तऽ कहलियै बुढ़िया जहन मोहन खा के मरि गेल होते उधर ट्रेन में कटि गेल होते बस में चापा पड़ि गेल होते ई हरा शंख फेर चलि एलै घुरि कऽ अहे के माँ ये खराब सब मैं तीर्थ यात्रा पर से घुमि के चलि एलही की हाँ, चीज के हाँ। जरूरतो पड़ल ये गेल छलै तीर्थ यात्रा ओही ठाम जे छै ने काशी में हमरा भेटलै ओ। हाँ तऽ ओहिठाम से घुमा कऽ हम नेने एलियै। किया घुमा के लेने एलियै मरि जो रे कनिकबो लाज नहि भेलो तोरा रे ई तऽ बुझलियै दोसर घरसँ आयल छै ई पर घरके बेटी छै तोरा तऽ 9 महीना कोखमे राखलको रे कहियो सूखल रोटी देलको खाइ लए एहन सूखल रोटी आ ई देलको खाइ लए कहियो आँय हमर बेटा की खाय हम अपन बेटाके कथी खाय लए दियै कै साँझ भूखे रहि रहि कऽ ओ गरीबी बेचारी देखने छै जे बड़का भूकम्प आयल छलै ने ताहिमे किछु नहि छलो हँ कहियो भूखे नहि रहऽ देलको तोरा सबके अपन पेट काटि काटि कऽ पोसलको तोरा आँय? बुढ़बा के बात आइ सुनै रहू तोरे सन कुलक्षण मौगी जे छै ने घरके बर्बाद कऽ दै छै। देखै छियै केना बजै तोरा की कहबह तोरा की कहबह जखन संताने जे छै से मायके चिन्हत अरे एहन बुद्धि भऽ गेलौ जे 9 महीना कोखमे रहि कऽ जन्म देलको आँय? अपना छातीसँ लगा कऽ अपन छातीके दूध पियलको दूध नहि ओ खून छलै खून जे एक एकटा खून पिया कऽ तोरा ई नमहर केने छौ आइ तो ओकरा घरसँ निकालि देलही रे अगर एकर सैं जिन्दा रहितै ने तोहर बाप बेचारीके एक दुख नहि भोगऽ पड़ितै तकरा तू सूखल रोटी सूखल रोटी देलही खाइके मरि जो एहन जिन्दगी सा मरि जो मैं हमरा से गलती भऽ गेलै मैं हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दे मैं हमरा से बहुत बड़ा जा गलती जा कथी माफ कर दे कथी माफ कर दे आय, कथी माफ कर दे अरे तू करती ही तऽ अहाँ किया एहि बेचारी के बदलि गेलियै? तकलीफ नहि होइत आँय? बदलि गेलियै सबटा तोरे सबटा तोरे सबटा तोरे चक्कर में भेल तू ही हमरा उल्टा सीधा बात पढ़ा पढ़ा के तू हमरा एहन कऽ देला आँय? कि माय के नहीं मानू हमरा माय के मानू हमरा बाबू के बाबू मानू उल्टा पुल्टा बात पढ़ा के एकरा बात में हम चलि लिए तब अपना माय के घर से निकाल देले भीख मांगे ले देखी देखी एखनो एखनो जे छै से एकरा बचबै छौ पर घरके बेटी छै ने जकरा मांगमे सिन्दूर दऽ कऽ तू एहि घरमे आनने छी अपन जीवन संगनी बनेने छी तकरा मारै छी तकरा दर्द होइ छै काका हमर जिंदगी तो वैसे भी अब जो अपना है से मंगला। ज्यादा बीत गए लेकिन हमरा बेटा पुतोह के जिंदगी अभी पूरा बाकी छै। हम नहि चाहै छियै हमरा वजहसँ हमर बेटा पुतोह दुखी रहै। अगर हमरा बेटाके खुशी छै जे हमर माय हमरा घरसँ चलि जाय, कोई बात नहीं, हमरा बेटा के खुशी से बढ़ के हमरा लेल अहाँ संसार में महान कोई औरत खुशी छी। नहीं। तू कतऽ गेली हमरा छोड़ि के? कतौ नहि जेतौ हमरा छोड़ि के, हम तोरा बिना नहि रहि सकै छी। माय, हमरा माफ कऽ दे। आब अहाँ कतौ हमरा नहि जेबै। माफ कऽ दे, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, बहुत बड़ा भूल भऽ गेलै। ई सब तो हर जगह हम चरण में कहियो नहीं देलियो। अरे सब दिन तोरा हम कलेजा के टुकड़ा बना के पोसलियो और अभी भी तू सीना में बसे छी, तोहर जगह दिल में छो बेटा, चरण में नहीं। केतनो तू कष्ट दिली ना, कभी भी हम ई नहीं सोचलिए कि जे हमर बेटा हमरा दुख देलकै, कभी भी नहीं। माया लोग के पुतोह जो काम करऽ लागलियै ना, हम आइके बाद नहीं करब कुछो अहाँके। कोई बात नहीं, हमरा माफ कर दियौ। अरे माफ कर देलियो हम तोरा सब। कहै छै देर सही तंदुरुस्त। कहै छै सुबह के भूला शाम के अगर घर आबि जाइ छै तऽ ओकरा भूला नहि कहै छै। लास्ट देर सही तोरा सबके अगर समझ में आबि गेलो कम से कम, एहिसँ बढ़ि कऽ हमरा लेल कुछ नहि छै। मंगल बौआ, कुछ नहि। हाँ काका, जे गलती तू कऽ लेला से जिंदगी में फेर दोसर बेर नहीं करिहे। नहि काका, एक बेर लोग गलत रास्ता पर चलि जाइ छै, गलत राह पर चलि जाइ छै, लेकिन आब हमरा से नहि। जखन तोहर बाप मरि गेल छलौ ने आ ई हमरा लग गेल छल मदद के लेल, तऽ एकेटा बात है एकरा हम कहने छलियै कि वएह बेटा तोरा लेल आइसँ सब चीज छह, वएह तोरा सारा चीज पूरा करतह। काका आइ आँखि हाँ, खुलि काका। गेलै। आइके बाद हम एकरा कोनो चीजके दिक्कत नहि होइ देब। आ तू बेटा, तू हम बेटा मटर पनीर के तरकारी नहि खेबै, लेकिन अपना मायके खिएबै। हँ चलू। आउ, आ माय बैस। अच्छा मंगल बौआ। हाँ काका। आब कोनो शिकायत के मौका नहीं ना? नहि कोनो शिकायत। हम जाऊ ना? ठीक है काका। काका हिनकर ई गुण हम कहियो नहि भूलब। अरे एहिमे गुण के कोन बात, हमर जे फर्ज छल से हम केलहुँ। आइ हमरा बेटा पुतोह के आँखि पर के पर्दा ई हटा देलखिन, पर्दा हटा देलखिन। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, ओ अपन गलती मानि लेलकै ना। आँय, आब तोरा कोनो तरह के दिक्कत नहीं हेतौ, आ जँ कोनो तरह के बौआ दिक्कत हेतौ तऽ तू हमरा लगबिहे, रुपैआ पैसा कोनो चीज के आवश्यकता है तू हमरा लगैया कि काका ई दिक्कत हमरा अछि। ठीक है काका। लेकिन माय के कष्ट नहीं दिए बौआ, नरको में जगह नहीं भेटतौ। नहि देबै काका। खियाबू ने मायके। माय ले पानि खो। बाबू ले नहि बेटा। कनिको खेना। नहि, कनिको खा लेना। हम खा लेबै। खा लेबै ने तऽ समझबै कि अहाँ माफ करि देलियै, हम नहि तऽ माफ हम नहि समझबै जे नहि माफ करलियै। बेटा मटर पनीर से ज्यादा जरूरी होइ छै प्रेम। जे परिवारमे प्रेम रहै छै ने, नमको रोटी खाइ छै ने तऽ रोज ओकरा लगै छै जे हम मटरे पनीर खेली। आओर जे परिवारमे प्रेम नहि रहै छै ताहि परिवारमे खुओ मलिदा खेलाके बाद सब फीका लागै छै, सब फीका लागै छै। ठीक हो माय, जो अंदर जो, आराम कर। माय अहाँ अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै? देखलियै कते बड़का हम पाप केलियै, कते बड़का जुर्म केलियै अपना मायके साथे। ताहि दुआरे दर्शक बन्धु कहै छी, अहाँ सब एहन गलती कखनो नहि करब। जे माय 9 महीना कोखिमे रखै छै, पढ़ाबै छै, लिखाबै छै, पालै छै, पोसै छै, उहे बेटाके जब विवाह कऽ जाइ छै, कऽ दै छै विवाह, तऽ अपना पत्नीके अथीमे घुमि जाइ छै। एहन नहि हेबऽके चाही। माता पिताके हमेशा सेवा करू। माता पिताके चरणोमे चारो धाम होइ छै। अगर माता पिताके सतेबै तऽ अहाँ कतहु भऽ के नहि रहब, कतहु भऽ के नहि रहब। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केली अहाँ सब कखनो नहि करब।